छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। सोम दिन गुरु पूर्णिमा अइ 3 तारीखके, ओहि दिनसँ जे पूर्णिमासँ सोमवारी करथिन से उएह दिनसँ करथिन। बड्ड नीक दिनपर गुरु पूर्णिमा पड़ल अइ। देखियौ, गुरुके मतलब की होइ छै? अन्धकारमे सँ उजाला करऽके लेल। गुरुके मतलब होइ छै अन्हार, गुके मतलब अन्हार, आओर रु जे रास्ता देखबै छै, जे अन्हारमे सँ इजोतमे लबै छै, ओ होइ छै गुरु। तऽ गुरु जे अहाँ दीक्षा लऽ लेने छी, नहि तऽ अहाँके शिक्षावला गुरु, मायो बाप गुरु होइ छै। ई नहि जे माय बाप गुरु नहि होइ छै, माय बाप गुरु होइ छै। तऽ माय बाप गुरु भेलै। कतेक गुरु, दत्तात्रेय जे रहथिन से 26टा गुरु बनेलखिन। तऽ गुरुके जीवनमे बड्ड महत्व छै। तऽ 3 तारीखके जे गुरु अइ, गुरु पूर्णिमा अइ, तऽ ओहि दिन अपना अपना गुरुके पूजा करू, नव वस्त्र दिअ, हुनका नीक भोजन दियौन, हुनकर चरण धो कऽ पीबू, हुनकर तिलक मस्तकपर लगाउ। तऽ कतेक लोक शिवके गुरु सएह बनेने छथिन। तऽ शिवके गुरु बनेने छी तऽ शिवके ओहि दिन सोमवारियो अइ, तऽ हुनकर गीत नाद करू, हुनका नीकसँ पूजा पाठ करू, हुनकर चर्चा करू, हुनकर अहाँ मान बढ़ाउ, हुनकर गीत भजनके द्वारा हुनका मान बढ़ाउ, हुनका जे भोजन करै छी से सब हुनका भोग लगाउ आ तखन गुरुके पूजा करू। जीवनमे गुरुके रहनाइ बड्ड जरूरी छै। सासो ससुर गुरु होइ छनि। देखियौ, सासुरमे अबै छै लोक तऽ नया जगहपर, नया कल्चरमे, नया लोक लगमे अबै छै, तऽ सास ससुर लोकके रास्ता, सास जे छै से लोकके रास्ता देखबै छै। आब तऽ लोक सासके किछु बुझबे नहि करै छै, लेकिन ई गलत अइ। सास ससुर, माय बाप आइ काल्हिके दुनिआँमे जे छै से अहाँके धरतीके भगवान छै। ताहि लऽ कऽ सास ससुर, माय बापके कखनो इग्नोर नहि करी, कखनो हुनका अनसुना नहि करी। हुनका जे बात कहै छै, बुजुर्ग जे बात कहै छै, से कोनो खराप नहि होइ छै। तऽ ताहि दुआरे गुरु पूर्णिमा सोमके अइ, तऽ अपने सब गुरुके पूजा करू आ गुरु पूर्णिमाके दिनमे अपने सब नीकसँ हुनकासँ आशीर्वाद लिअ। गुरुसँ लोक शब्द वचन नहि सुनै छै, गुरुके कोनो लोक शब्द वचन नहि कहै छै। अपना कतेक लोकमे होइ छै जे दोसर ठमनसँ गुरु मन्त्र लै छै, कतेक लोक अपने कुल परिवारमे लेलक, कतेक लोक मायेसँ लऽ लेलक, कतेक लोक सासेसँ लऽ लेलक, कतेक लोक ननदिसँ लऽ लेलक। इएहो गुरु होइ छै। तऽ गुरुके मतलबे जे छै से अहाँके रास्ता देखाबऽके, हाथ पकड़ि कऽ रास्ता देखबै छै गुरु। बिना गुरुके शरीर अहाँके शुद्ध नहि हैत। मन्त्र नहि लेने छी तऽ बेटा बेटीके बियाह जे करब तऽ सएहो शुद्ध नहि हैत। बेटाके उपनयन करब आ ओहिमे जे भीख देब तऽ सेहो शुद्ध नहि हैत। गुरुके मन्त्र नहि रहब लेने तऽ कतबो पाबनि तिहार कऽ लेब, दान पुण्य कऽ लेब, ओकर कोनो पैट नहि हैत। तऽ अहाँके जकरापर श्रद्धा जाइए तकरा अहाँ गुरु बना लिअ। बिना गुरु बनेने जीवनमे अहाँके सफलता नहि भेटत। ताहि दुआरे गुरु तऽ बनेबे करू। जखन बालक ध्रुव जाइत रहथिन वनमे भगवानके पाबऽके लेल तपस्या करऽ ला, तऽ नारद जी पुछलखिन जे अहाँके गुरुके छथि? कहलखिन, हम गुरुके बारेमे किछु नहि जनै छी। तऽ ओ अपने गुरुके बारेमे कहलखिन जे जब तक गुरु नहि जीवन बनायब तब तक अहाँके रास्ता के देखायत? भगवानके भजन करब सेहो फल नहि भेटत। से गुरु बना लिअ। कहलखिन, हम किनका गुरु बनायब? अहाँ सनके सन्त सनके गुरु हमरा के हैत? अहीँ हमर गुरु बनि जाउ। तऽ नारद जी हुनकर बालक ध्रुवके गुरु बनलखिन, हुनका मन्त्र देलखिन आ तखन ओ तपस्या केलखिन तऽ भगवानके प्राप्ति केलखिन। तऽ बिना गुरुके ज्ञान नहि छै। अहाँके टीचरो गुरु भेलखिन, अहाँके केओ सही रास्ता देखेलक सेहो गुरु भेल, अहाँके कोनो सही मार्ग देखेलक सेहो गुरु। जीवनमे सब दिन गुरुके जरूरत छै के बिना गुरुके ज्ञान नहि छै। कथूमे, खाना बनाबऽमे, पीना बनाबऽमे, कथामे, पुराणमे, जब तक ककरोसँ पुछबै नहि, तऽ ओहो गुरुए भेलखिन हमर। तऽ हुनका आदर करू, हुनका भाव करू। आ गुरु पूर्णिमा दिन गुरुके तऽ सब दिन आदर करू, लेकिन सब चीजके अपना हिन्दू समाज सनातन धर्ममे जे छै से महत्व छै। सबके सालमे एक एक दिन सबके दिन अबै छै, ओहि दिन अहाँके मनाबऽके दिन रहै छै। तऽ गुरु पूर्णिमाके जे छै से ई दिन छै से बड्ड नीक दिन छै, पुण्यतिथि छै। ताहि दुआरे अपना अपना गुरुके, नहि दूर छथि गुरु तऽ फोनपर बातो कऽ लिअ, आशीर्वादो लऽ लिअ हुनकासँ। हुनका नामसँ आशीर्वाद लऽ कऽ भगवानके प्रसाद उसरगि दिअ गुरुके नामसँ। ओ प्रसाद सभगोटा खा लिअ तऽ गुरुके प्रसाद भऽ जायत। अखन गुरुके नामके कपड़ा अहाँ दान कऽ कऽ धऽ लिअ, गुरुके नामसँ निकालि कऽ धऽ लिअ, ओ कपड़ा कहियो गुरु भेटता हुनका जा कऽ दऽ अयबै। सालमे तऽ गुरुके पाँचो टुक कपड़ा देनाइ बड्ड जरूरी छै, बड्ड उचित छै। तऽ गुरु जीवनमे जे छै से अन्धकारमे सँ उजालामे लबै छथिन, अन्हारमे सँ इजोतमे लबै छथिन। गुरु रास्ता देखबै छथिन हाथ पकड़ि कऽ। बिना गुरुके जे गुरु कहै दिलबतिया हे तो की केला दान। गुरुसँ पूछै छथिन तऽ गुरु मरि जे जाइ छै तऽ गुरुसँ पूछ, गुरु पूछै छथिन सबसँ पहिले, गुरु पूछे दिलबतिया है तो की केला दान। तऽ कहै छथिन जे मरल रहै छथिन से कहै छथिन, कोठी भरल छल चाउर हे नहि केलहुँ दान, सन्दूक भरल छल कपड़ा हे नहि केलहुँ दान, गुरु पूछे दिलबतिया हे तो की केला दान। तऽ गुरुके बहुत महत्व छै। तऽ अपने सबके गुरुके बारेमे किछु किछु देलहुँ। हमरा अबैए नहि किछु, हमरा किछो नहि अबैए। अहाँसब हौसला बढ़बै छी तऽ हमरा अबैए, किछु नहि हमरा अबैए, हम अनपढ़ गमार छी। ताहि दुआरे जे अबै छलए से अपने सबके सुना देलहुँ हँ। एहिपर लाइक करब, सब्सक्राइब करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।